जे घरमे जे नाटक कऽ रहल यऽ, की नाटक करत? देलियै खाना, नहि खेलक। तरकारी भात छलै से कहलकै हमरा नहि नीक लागैए, हम रोजके रोज हमरा इएह सब दै छह, हमरा माछ दे बना कऽ। कतऽसँ देबै माछ बना कऽ? हँ, हमरा कमाइ छै, हमरा रुपैआ दै छै? आ माछ आ मौसम खुएबनि तऽ आगि लऽ कऽ ढारि देबै। अहाँके भाय छी ने, तऽ अहाँ माथापर चढ़ायब, बुझलहुँ ने? हम नहि बर्दाश्त करबै। चलू ठीक छै, राखू। आइ आबै छै तखन हम कहै छी। आबै छै तखन हम कहै छी। आबि गेलहुँ ने घुमि फिर कऽ? नहि आबितो। ओ तऽ कथी अङ्गनामे नहि आबो, घरो पर नहि आबो? घरो पर नहि आबो। खानाके जे दशा केलियै हँ, से रातिसँ कोनो खाना नहि मिलल। हँ, तऽ एनते दशा करब, एनते अहाँके फेकब बड़का खाना। माछके मूड़ा देब खाइ लए, खायब? जब एक हफ्ता से बोलि रहल छी लाबै लेल, भाभी लाउ लाउ। कतऽसँ? खेल खेलाइन छी हमरा ने? खेल हम खेलै छी? कहाँ खेल खेलै छी? हँ, कतऽसँ मानि कऽ नौटंगी दियै? एगो कऽ के रखले, दालि भात कतऽसँ सब दियै दालि भात आनि कऽ? सब सब दिन एके दिन। हँ, एक तऽ बैसारी माँके खुएबो करब आ किया दालि भात सब्जी खर्चा नहि लागै छै? ओनाहिते आबै छै? हँ, नहि खायब। हँ? खा खा के हमरा मन उमटि गेल। हँ, तऽ देखियौ ने, अपनेसँ कमा कऽ नूने रोटी खाए कऽ तखन पता ना छै। जानू, हमरा भैया नहि भेजे खाना लेल पैसा। तखन पता, अपना एक बेर अपना पैर पर ठाढ़ भऽ कऽ देखियौ ने। हँ, तऽ जहिया टाइम होतै आ तऽ दोसर के कंधा पर जे राखि हँ, कऽ तऽ- बंदूक चलबऽ चाहै छी, नहि चलै वला। जहिया टाइम होतै तऽ कमेबे करबै, अहाँ भरोसे नहि रुकल छी। अहाँके मतलब कमाइयो के टाइम एतै? हँ? हँ, अहाँ लगे कि हम तखन ताहि अभिये पर कमा अहाँ लेब। टाइम एतै ताहि पर हम तऽ खायब माछ। हँ, ताहि पर अहाँके एहि लेल माछ हमरा देब दुख दै बनाकऽ। छियै, एहि लेल दुख दै छियै हमरा? हँ, देब। हँ? नहि देब, नहि। हँ, तऽ एनते फेकब, एनते फेकब। देबे तब नहि करब, रातिसँ तऽ फेकबै की? राति से नहि दे राति दै से छै। देबे नहि हँ, तऽ करब। बर्तन तर्तन फोड़ देब हम, अहाँके सब हाथ चीज फोड़ ताथ देब। सबटा के तोड़बा देब हम। देखै बुझलहुँ छी ने? केकरा हिम्मत है। हमहूँ कथी देखै छी ककरा एक बाप के पैसा जनमल छै, भेजे बाप तऽ तही मने राखि लै छियै आ जब जे मन से खरीद दै छियै। अपना आँय? घर वाला कमे अहाँ देलियै कमे कऽ? अपना घर वाला जानू, देलियै हमर भाय कहियो? नहि, नहि है, भाय नहि है। भाय यऽ तऽ एते दिन भाय केलक, सब दिन अहाँके भाइये करैत रहत की? हँ? हँ, नहि, अगर नहि हल्ला चिल्ला करबाबे के घर में तऽ हँ। मछली लाब, आ नहि तऽ बस कि हल्ला अहाँके चिल्ला हमरा करबा। अहाँके डर लागैया जे हल्लाके हमरा डर लागैया, ताहि दुआरे अहाँके डरे आनि कऽ दऽ देब। हँ। हँ। आ साँझ होते एते हँ, तऽ देखब ने राति में कते तांडव करै छी, तब पता चलत। तांडव करबै ने तऽ कहलहुँ तऽ थकुचिया देब, थकुचिया। बहुते हमहूँ बर्दाश्त कऽ लेलहुँ। नहि कमाइ छी तऽ हमरा माने एहि लेल कमाइ के देखियौ फेरा ने, में लागल। अपने से कमा कऽ तकर माछ नहि खाय कऽ कते बड़ स्वादिष्ट लागत, बुझलहुँ? बड़ स्वादिष्ट लागल। आ ओ हमरा लगमे जे ज्यादा धमकी दै छी हँ, तऽ बात से सुनै ला धमकी नहि एलहुँ। दिअ, ठीक छै ने? ओ ककरो धमकी हम नहि बर्दाश्त करै छियै। धमकी नहि हम बर्दाश्त। सीधा चीरो देब तखन। हँ, तऽ जहिया हम बुझलहुँ ने? कमायब ने तऽ ले लेब पैसा। कमायब। ले लेब, आइ दुख दै छी ने। अहाँके पैसा लेल नहि हम मरै छी, हमरा अपने घरवला कमा कऽ भेजै छै, बुझलहुँ? अहाँके पैसा लेल नहि तऽ मरै छी। एहि लेल गुमान देखाबै छै ने? देखेबै ने गुमान? घरवला पर मे छी तऽ गुमान केकरा पर नहि, देखेबै? हमर कोइ नहि है, अहाँके घर वाला है, हमर कोइ नहि। अहाँके कोन आइ आइ शादी करे तऽ अहाँके अहाँके जे घर वाला केओ हो गेला। हँ। बचपन से हमर भाय नहि है। बचपन से अहाँके भाय तऽ सब दिन बचपन से अहाँके भाइये पालैत रहत? हँ, पालि पोसि कऽ तऽ कऽ देलक एक एकटा। हँ, तऽ नहि बहस करै छी, जाउ। हाय, हमहूँ नहि बहस- बहस करै छी अहाँसँ, अहूँ निकलू। मछली ठीक छै खाय ने? लेल माने अहाँके माछ खेता, जब ये माछ के नाम लै छी तऽ अहाँके माछे बस बीमारी भऽ पहाड़ जायत टूटे अहाँके। लगे। माछे बीमारी भऽ जायत, अपना हाथ में लुल्ही लागल छै जे अपने हँ, तऽ कमेथिन देखियौ से। केना नहि हम अपने कमेबै आ अपने तब ले लेब कमेथिन पैसा। से। देखियौ, डेली होटल में खेबै तब हँ, देखियौ। जाउ ने, खाउ ने देखा डेली देब होटलमे। अहाँके। एक मिनट पारे नहि लागत।